बाप रे, पेट हबराए लगलै रे दैब। बाप रे बाप, की करू? ई झाड़ा पैखाना एहन चीज होइ छै ने जे कखनो ऑटोमेटिक लागि जाइत रहै छै। अरे बाप रे बाप रे बाप, मर्दबा तऽ सुतल छै। देखिए बाहर, बाबा बाबा बाबा, अरे दे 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 दे, आ बर्दाश्त नहीं हुआ वाला छी हमरा से, आ बर्दाश्त नहीं हुआ वाला छी। बाप रे बा, झाड़ा पैखाना तेहन पुरबैया पछिया जकाँ अबै छै, हाहायल फफायल, जब तक निकलल ना तब तक बेचैनी कऽ देलक मनमे। देखियौ, झाड़ा भऽ गेलै आ मन शान्त भऽ गेलै। देखियौ, काज काम करे के नाम नहीं लै छी। जा, बाप रे बाप, याय ई के हाक देलकै? नहीं खान। की जाने, हमहूँ सएह देखै छलियै। अहूँ सएह देखै छलियै? हँ, कोन न कोन आके हटि देलकै अङ्गनामे, की जाने गेलियै। हम तऽ घरमे छलियै, दुनू प्राणी सुतल छियै, भैया अहाँके, हम अहाँ घूमऽ बुलऽ गेलियै, के ने के हटि देलकै। दही रे दही, यानी कि अंगना में लोक रहतै आ तकर बाद दोसर कोई अंगना में आबि कऽ हेक चलि जेतै। खेल खेलाइ छियै? ये तऽ फटक थोड़ी लागल छलैया, कोना के हटि देलकै हम नहि जानै छियै। हम की जानै? वएह तऽ हम ठिकियाबै छियै। आइ दू चारि बेर गाड़ियो पढ़लियै जे कोनो हगने होतै, केकरो धिया पुता तऽ बजतै, कोनो नहि बजै छै। ओहो, हमरा तऽ शक होइया कि जे अहाँ हो गेलियै हन, कियाकि अहाँ के ठर नहि रहैया है ने, सुतल रहै छियै भिनसर में 10 अहाँ बजे पागल छी है ने? 10 बजे तक सुतल हम, एकर की मतलब कि हम अंगने घर में झाड़ा फिरैत रहियै? तऽ अहाँ नहि हगलियै तऽ भैया हगने हैत। हाँ, तऽ भैया से पूछू ने। आ भैया, भैया हो। की भेलै गे? हे ना बता, हे नहीं बता, हम नहीं हगलियै, दोसरा के अंगना में दोसरा घुस घुस के हगने फिरै छै। तऽ अहाँ हमरा पर इल्जाम केना लगेली से पहिने कहू ने। कथी लए हल्ला तऽ अहाँ अंगना कर में जाइ की करै छी? छी से कहू। की भेलै? एकटा बात कहू, अंगना में कोनो कोनो हकि देलकै हकि आ देलकै? वएह ठिकियाबै छलियै आ सनिचरी एलखिन उमर से, हमरा कहै छथिन कि अहीं हगलियै। तऽ ई के हगलकै? आइये हम अंगना में हकि सकै छी, अहाँके बुझाइया? से तऽ अहाँ नहि हगबै। ओहो, तऽ जब बहु नहीं हगलक तऽ तू हगने हबू। आब देख गया, हम तऽ अभी सुते के उठलियै हन। आ हमरा की बुझाइया, कह के नहीं चाहिए, हमरा बुझाइए एते जे थोप रहल छथिन हमरा पर, इएह उठ के हक के एतऽ गेल होथिन बहरा। दैया के ठीक दैया कहै छी, भऽ सकैए। ए, सेहा नहि कहबै, कहि देली हन, हमर नाम लगैबो नहि करब। तू नहि हगली। हम तू किया नहि हगलब? हगली। अहाँ आहा। की कहै छी, हम नहि हगले छी। तऽ ई तऽ क्रिया खाइ। हो, हम तू सच तोहर बात। क्रिया कहै छियै, हम नहि झाड़ा फिरलियै हन। हम तऽ तऽ हमहूँ तोरा दुनू के क्रिया कहै छियौ, हम नहि फिरलियै हन तऽ फिरल के? अरे वएह हगने छी अहाँके बहिन, दोसर कोनो नहि हाँ हगतै हाँ अंगना में। हम हगने हबै ने तऽ गान संग राही भऽ जैतऽ, बाबा सिर उखड़ि जैतऽ, दियौ गाय। साँप काटि लेतऽ। गए तऽ तमाशा झगड़ा नहि फुटि कर अपना जैतऽ, में। भऽ सकै कोई लफड़ा धऽ लेतऽ। हाँ? क्या तेज चला गाय चला नहि छै? देबै, किया नहि गारि देबै? इएह हगने होतै, अपने गाय पढ़ै छी। हगने होत। बुझली? तऽ सही सही तू आर बता, हमर दिमाग खराब भऽ रहल है, बता तऽ अगना। ये अहाँ हमर घर वाला छी, अहाँ क्रिया कहै छी, हम किया अंगना में झड़ा फिरबै? हमर से तऽ अंगना तोरा छी। पर हमरा विश्वास है कि तू नहि कऽ सकै छी। हाँ, आइ बहु एला तऽ आइ विश्वास भऽ गेला, लेकिन नाम से- तास जे बहिन तोरा घर में नमहर भेला हन से आइ तक जे नहि हम- देखलो के ना तऽ बहिन तऽ मोन के रहै नाम छै, तो ओ हगल हगै देखियौ। छै, नहि हगै। इएह ने कहै छी कि कोई कबूल ले के हगला से सही सही तऽ बात। जब ई नहि हगलकै, जब हम नहि हगलियै, तो नहि हगलो, तऽ आखिर हगलकै की? की जाने गेलियै। आँय? के ये हगलकै? हमरा तऽ अगल बगल के लोग बुझाय आबि के हगल बनतै। हाँ, तऽ अरे गाड़िया गारि आबि। पढ़लियै तऽ बजबो करितियै ने, अगल बगल के लोग जे हगने रहितियै तऽ। हम तऽ गारि सुनबे नहि केलियै। कोनो नहि गारिये हगने छै, देलियै। अहाँके बहिन हगने है बस। हाँ तऽ हम ठीक जानै। छै, ठीक छै, जे कोई हगने हेतै तकरा पीलिया बेमारी आ गई। धरतै, तकरा टीबी पकड़तै। चोर बोले जोर से, तकरा गई, हेजा गाड़ी नहीं दी। अयतै। हमरा तऽ कोई शक बात नहि, कोई हमर बात क्रिया नहि। हमर अखन के क्रिया समय हमर अबै क्रिया ओ तोहर क्रिया के जो हम कल झाड़ा फिरबै हो। अबे देखी, आँय? इहो क्रिया खाए तोहू क्रिया खाइ छी तऽ हम ककरा पर दिमाग ना तऽ बहिन पर भरोसा छौ मनसा, हमरा पर भरोसा नहीं छौ? गई, हमरा दुनू पर भरोसा है, बुझली? हमरा तऽ लगे तोरा दुनू के हमरा पर भरोसा नहीं हो, जरा बुझाय कि हम ही एक दिन के हो भैया, जे तू कह, भौजिया के काम हेतै। तोहर काम छौ बच्चा जे कहै छौ, हम देख लियौ हमरा पर लांछन लगाबैया जे। गई तऽ कोई तऽ कबूल हमरा पर लाज एना केना एना कबूल? बुझी। हम नहि हगने छी तऽ हम केना कबूल नहीं से कहू? नहीं, ठीक के छै, हम सब बुझै छियै। जखनी 2 महीना हम एतऽ रहि जाइ छियै तखनी अंगोरा पड़ऽ लगैया अहाँके, तऽ बहाना बनबै आब एहि के बहाने लड़े लग। आब अहाँ दुनू भाई बहन फरियाटा करू, हम अहाँ हम जाइ फरियाउ। हम जाइ छी अहाँ बैगन में पानी पटाबे। अहाँ हमरा फरिया शक होइए कहीं दोसर कोई नेता आबि के हगे हो। मतलब तू हगले छै, तू हे हगले जा। छै, हम नहि जानै छी। पगला गेली हम। कतऽ गेलै बौआ हमर? नाश्तो ताश्तो नहि केलकै हन, ई कोचिंग गेलै हन आइ। नाश्तो नाश्तो की भेलन? अरे हम तऽ सुन रही हैं कलुआ से अहाँके बड़ झगड़ा भेल रहै। कलुआ से हमरा बड़ कलुआ से झगड़ा नहि भेल। केलियै अहाँ? आ झगड़ा चलै बहुत दिन से अहाँके? आँय? झगड़ा एनाहिते दर दियाद छै तऽ कुछ से अपन भऽ गेल हेतै, तऽ आब ई कोन बात भेलै आब से? हम तऽ सुनै छी अहाँ कलुआ के अंगना में होइ झाड़ा फिर देलियै। गई में गई में आओ भगवान, केहन बात, ई पागल भऽ है, गेलखिन, हम पागल भऽ गेलियै? पागल भऽ गेलखिन। झगड़ा भेलै तऽ इएह मोरम से अहाँ देलखिन। दुष्टी से जाके ओकरा अंगना में झाड़ा फिर देलियै ना। इएह हाक देलखिन, इएह हम बुझि किया हाक देलखिन, देबै? इएह हमरा छाड़ि जखन देलखिन। झगड़ा भेलै। एहन बात आयल तऽ जुमान एहन खींच बात जुमान खींच खींच ले तुरंत, खींच ले बना उल्टे कऽ। चोरी उल्टे सीना निर्लज्ज जोरी कहाँ के जाके रहतै? झगड़ा कऽ ले, उल्टे जाके हे कि अंगना में जाके विचार नहि होइए, ओकरा झगड़ा होय घर में सब प्राणी में। सुनियौ तऽ लोक सुनते गाँव में से की लोक कहतै? सुनतै। अहीं के बहु जाके हेक देने हैत, अहीं जाके हेक देने हमरा हैत। से कोन झगड़ा भेल जे हम हेक देबै अंगना में जाके? झगड़ा नहि भेल छै, एकर झगड़ा मतलब अहाँ की? दुनू के भेल छल। हगने हेतै अपने सब, कोनो ओहि- धिया पुता जाके हेक ओहि देने नहि हेतै। अहीं जाके हेक देलियै हन। फेर हे झगड़ा- जबरदस्ती बात के आ, बाजल देखियौ। करू सकायदा छी, नहि तऽ जुबान खींचे लागब जुबान हम। खींच लेबै। बेर बेर कहि रहल जाहि छी दिन तऽ ए, हमरा अथी नहि ओ हैत, नाच कऽ के जे लागत देखबै करबै, छियै, नाच कऽ कऽ, से नाच कऽ नहि हैत। एना एना डांस ओकरा नहि जब करब, देह तोड़ि देब हम देह पर, हमरा तामस उठेलक तऽ। उल्टे जाके पति झरो के फिर रहतै, तऽ पैसा बना देबै। जा, जा, पति नहि पति जाके नाम जाके तू हगला ला कऽ, तोहर पेट बाप हगला कऽ, खा तोहर लै पुतहु छै की हगला कऽ, सब हगला कऽ, आकरंग बरम खा ले है झाड़ा लग राम जा फिर दे झाड़ा कहाँ जाके के रहतै? केहन बात हमरा केहन तऽ लाज बात? लगै, भगवान वज्र खसा देतौ तोरा। अहाँके बदल गिरत क्या? हरारी वज्र तोरा हाँ, हरारी वज्र गिरत। निर्लज्जा कहाँ के दोसरा के नाम जाके झूठ हगे के हे, मुँह हम बात जाके कऽ, मुँह से फिर मुँह बात बगल- करतौ, वज्र खसुआ सारा दुआ ए, कहाँ के रहतै, लगवा लब वाला, लब करा काठी खाली वाला, बात घरे करते। वाला। हे जुबान खिंचबाओ, मुँह छुखार देबौ। मुँह छुखार देबौ। आँय? अहाँ के सुखार देत अहाँके? पकड़ि लेत अहाँ की हिम्मत बना रहो, के? उखाड़ तऽ, उखाड़ तऽ बजर खसुआ सड़ दुआ कहाँ के रहतै? पकड़ा के लिए ना। काटी वाला। अब अहाँ के हम- फेर बजबे तऽ लाठी हम ठूस खेदा देबौ करब मुँहमे, आब। से कहता हमहूँ छियौ। खेदा करब। लाठी ठूस देबौ मुँहमे, झगड़ो कर ले, झगड़ो दोसर कर अंगना ले, घर में जाके हगनी हेक मिल जाए के तऽ लाज तोहर न होय के। बाप हगनी, हम- तोहर पुतहु, हम तोहर किया बाप हगनी आँची हो। हगनी, खा आँची पैसा घर हगनी, चान तोड़ि देबौ, घर हगनी मरती बा, कहे घर के लाज हगनी न तू कोनो छे, गत्तर घर में। मुतना तऽ तू लाज छे। न होय। हेलो, कहलकै हमर हमके भऽ बोरा गेलै। हेक देलकै जा। गोरा हेक देलकै, कहलकै अंगूरी बुझा तऽ हेक बोरा देलकै। हेक देलकै, अंगूरी से झगड़ा छै भेल। दुनिया के झगड़ा भेल अंगूरी छै से तऽ झगड़ा। मतलब की, हैं? मोरम से जाके दोसर के नाम निर्लज्जा झाड़ा मरद पीट के देतै। कहाँ के लाज सड़ होइतै दुआ ने, जा कहाँ के, तोरा नहि लाज होय, हमरा जाके के पोछि लाज दियौ हैत। चुपचाप जाके। तू जाके पोछि कऽ निर्लज्जा, पोछि जुबान दियौ। खींच लेबै एहन बात जुबान बजबै खींच तऽ लेबै, लाज दुआ कहाँ के डूबि के मरि रहतै, जाओ, सड़ डूबि के मरि जाओ। तू दोसर मर, के अंगना में जाके मर बजर खसबा हेक गेलै, एहिमे, सड़ दुआ लाज कहाँ होइतै ने के, कोनो हगना दफ्तर में। कहाँ के, छेरना, शरम पगना, होइतै ने। कुल खानदान तोहर सब हो गई, मुँह से छेरनी, छोड़, हगनी, मुतनी कहि के लाज न होय। हमरा देखियौ केहन सुन्दर शौचालय यऽ। अनरस पकड़े तऽ अपना घर अंगना में किया नहि हेतै जे हेलो भैया हो। रे की कहै छै रे? हम तऽ पूरा गाँव में गाड़ी देत घुरि रहल छै कि कोई ओ टोकिए तऽ नहि रहल ओहे हन बात के हमरा। लेल तऽ हमहूँ ठोकलियो। सुनै छै अंगूरी काकी तोरा अंगना में हेक देलको? अंगूरी हो गेलकै हन? अरे हल्ला भेल हा। अब बता तो भौजी केहन करतूत रे। उएह दुआरे हम गाड़ी दऽ रहल छै कि हमरा अंगना में हगलक से। अरे हमरा तऽ शक हो जाला हमरा बहू पर, हमरा बहिन पर, लेकिन उ केहन शपथ आदमी किया छौ? खेलकै? आ, माने कोई अपने घर में हकते? तऽ एक बात बता, कोई दोसरा के अंगना में जाके हगतै? ओ तब तोरा मालूम ना है कि अगला साल में हमरो अंगना में हगने छलै तऽ झगड़ा कते बता बता। पंचायत बैठन छलियै हो। अरे हमरा शक दिमाग कनि कनि जाय, लेकिन हम कहलियै नहि ओकरा देखलियै हन देख तऽ कैला। बता दै छै, ओकरा रहल नहि जाय। केकरो नयका पुतहु या कनिया आबे ना हाँ। तऽ ओकरा बदनाम करे के लेल जाके ओकरा अंगना में हेक दे कि ओकर पुतहु। अच्छा। हाँ, ई काम है ओकर। देखे ना अरे, चुभरा। नहीं नहीं, 4-5 दिन पहले कनि जे मनी झगड़ो भेल रहे तो भऽ अच्छा सकै। तोरो से झगड़ा भेल? हाँ। हो गेलो, हो गेलो तोर आ कल्याण। हमरा बहु में हमरा बहिन में नहीं पटैत रहे तऽ सोचे इएह बहने लड़ा दी, इएह भइए सके। हाँ, तऽ पर साल हमरो माय से झगड़ा भेल छलै हाँ। तऽ बदनाम करे ला अंगने में कई बेर हेक देलकै तऽ झगड़ा के लिए पंचायत बैठलियै छल। अच्छा एक बात बता, तू देखली छल हमरा अंगना में वएह हो गेल छलै? हम देखलियै, मार पूरा गांव में शोर भेल है जे सुनै छै ओकरे तू ना। तऽ आरो लड़बे वाला काम कऽ देली। हो, हम लड़ेबे हो? हमरा अरे। अंगना में हगने छलै तऽ हम ओहि लेल शक होइए हमरा। हाँ, शक सही हो में। से कहि, हम तऽ बुझलियै तू देखली हगे। हम देखा, हम कला कहियो कि हम नहीं मार पूरे गांव में ओकरे नाम सुनै छियै। तऽ वएह भऽ सके, लेकिन हम नहीं जे देखलियै तऽ केला। हाँ, तऽ जा ना ओकरा- ई हो सके ओकरा घर लग जाके हम खूब गाड़ी देबी, मार अंदर हमरा गाड़ी देबी। गारंटी है कि ओहे हगने हो, तू ओहे हगने ओ हो। हगने होतै देखिए हम पर पंचायत में हाँ केहन तऽ बेइज्जती हाँ करबाबै अंगना में छी। जा से पंचायत में देखाइए हाँ देतियै जा हम। छियो भैया। ई भेटा जा तकर बाद एकरा- एहन जुलुम होइ छै जे कुछ कोइ कहि देत हमरा जा। तो ने किया के एगो चीज कहू, अहाँके अंगना में जाके हम हाकि देलहुँ हन? जाहि दिनसँ झगड़ा भेल से टपबो केलहुँ हन? बाप रे बाप। हमरा अहाँ के घरे गेल से? छली, अहाँ के घरे हम गेल तऽ हमरा घरे किया गेल हाँ? छलहुँ? किया नहि जायब? हाँ। जब अहाँ के दुश्मनिये निभाबै के या तऽ सामने से निभाबू। अच्छा चोरा के जाके अंगना में मतलब किया ओ हेगाबै अहाँ छी? सुनू ना, ओ अहाँ माथा अहाँके बोरा मतलब अहूँ के देलक है, सएह ना? बोरा हमरा नहि देलक, हमर भाय हमरा कहलक। की हन, कहलक? देखलियै अहाँ? जे ओ अंगूरी भाभी हगलक हन। एगो चीज सुनू, अनका हमरा घर में शौचालय नहि छै जे अहाँके अंगना में हगने फिरबै हम? मान लो अहाँके शौचालय यऽ, लेकिन तखन? अहाँ ओहि झगड़ा के ओल लै छियै ने हमरा भाय भौजाइ से। हम झगड़ा के औल किया के लेब? अहाँ सुनू झगड़ा के अहाँ सब बदला अपने लै गेलियै, लेकिन आब हगनी भऽ गेलियै। तऽ हगनी नहि भेलियै तऽ हगनी भऽ दोसर गेलियै। हमरा अंगना में कुछ आत तऽ हम अहाँके कहब कि धिया पुता छै, दुनिया जहान छै, कोई कुछ कह दे हमरा कि अंगना हमर के नाम धिया आबत लोक सुनतै तऽ की हमरा कहतै? अंगना के धिया पुता छै से आँय? कहू कुल ने। पुता उपरा गे नष्ट। ओ, आँय? हो, हो, हो। एते टका बदनामी अहाँ कपार हगनी भरने छै हमरा अहाँ सब। अंगना। के अहाँ फेर हगनी जुबान हमरा सम्हारि कऽ अंगना। बाजल करू, जे हगने हैत ओकरा बज्जर खसि पड़तै, टुनकी बाजतै, बवासीर ओकरा भऽ हाँ, जेतै, सही बात लकवा छै। भऽ जेतै, सही बात बुझलियै कहलियै ने, अहाँ। जे हगने हाँ, आ बदनाम जे करै छियै हेबे तऽ रहिना करतै। नहि चलत, भगवान निसाफ करत ओकर। अच्छा। चलू मंदिर में शपथ खाय ले। शपथ खाय ले। जेबै, हाँ, जेबै हाँ, शपथ जाइबै खाय ले। तऽ अहाँके हाँ, तऽ खियाएब चलू, शपथ। अहूँके खियाएब। अहूँके खियाएब। अहाँ भौजाइयो के खियाएब, अहाँ माइयो के खियाएब, अहाँ सबके खियाएब। अहाँ हमरा अंगना में अंगना में हगनी गलगल पगनी छी। सब अपने आ दोसर के नाम फंसेबै। आँय? सतवारती नहि तऽ की? आँय? परती पर के सतवारती छियै, कथी बुझाइए अहाँके? अहाँके दुआरि हम पर नहि है कहिया। के? अहाँके हमरा दुआरि दुआरि पर पर है हम कहिया। छपाटि लेब। छपाटि देब सब अहाँके। बुझाइ छै, ओहि दिन कोदारि अहाँके चला छपाटि देब। की देब। बुझाइए ए, अहाँके? तू अखन अबला दाँत छै। चला देबै तऽ हम आँय? पघरिया के चलाएब। पघरिया हम चलाएब? पघरिया घुरघर से चला छकारि देब। लेबो। चला ओते देब। तलवार चला के अथी ए, कऽ लेबो। गोली बंदूक से उड़ा हिम्मत देबो। छै की तऽ हमरा बुझाइ छै? सोझामे है हँ कऽ गे। गे, हमरा आँय? सोझामे है अपने कऽ हगने छै, भौजाइ हगने छै, भाय हगने छै, हगनी पदनी सब तू आ कहबी हाँ। दोसर के। नहीं, तोरा से आँय? बेसी कोई हगनी पदनी, तोरा से कोई बेसी हगनी पदनी कर हमरा सोझा में चल है के देखिए। तोरा कल्ला सौ से बैठेबो। बैठा ने पंचायती पंचायती बैठेबो, एना बैठा ने छोड़बो। पंचायती एना कहबै छोड़बो। पंच के हाँ। जे एकरा सब के कहियो शपथ सही खाय ले, बात। तोरा बिना खियेबो। शपथ खेने नहि रहऽ तोरा देबौ। खिया चल पोछै ले बुझलिही ना, तू हगबी पोछ गऽ, हगबी तू ही पोछ तू, गऽ, तोरा बुझलिही ना, हगबी। हगबी तू, तोरा हम हगला चला हम देबौ हम। पोछबौ। गे लाज गे नहि होइए, नीक नहि विचार हेतौ। नहि, तोरा नहि बज्जर नीक गिर हेतौ, जैतौ। तोरा बज्जर खसतौ। खाँसी फूटि जैतौ। तोरा आगि हे लगतौ, जा निकलि तोरा हे जैतौ। जा हेतौ, मरकी कुष्ठ भऽ फुटतौ, जैतौ। तोरा जेना लतवा हमरा अंगना हे हमरा भरतौ, ध्यान तोरा तोरा कैंसर बाबा हेतौ, सिर तोरा उखाड़ि तोरा जैतौ। बाबा सिर तोरा उखाड़तौ। साँप डसि लेतौ। जबे तोरा पीलिया बेमारी धऽ लेतौ। जहिना तू हमरा अंगना में हे तोरा ढेर तो जहिना तू हगने छी कि ने, तोरा छोड़ हमर देबौ। नाम बता, जाइ छियौ भगवान पहिले भोर। भगवान हाँ। कुष्ठी फुटा देतौ। हाँ, तोरा लकवा धरा देतौ। हमर नाम बदनाम करै छी ने, तोरा बज्जर खसतौ, बुझलिही चोर ने? आइ तक नहि कहलकै हन जे हम चोरी करै छियै, ठीक ने? ताहि दुआरे हम एना नहि नहि केलियै छोड़बौ। हन, से कायदा छियै। एना नहि छोड़बौ। अपने सब केलियै, तोरा जहन पंचायती निकलल बैठेबौ, ना, तकर बाद तोरा बुझलिही देखा तऽ देतौ। ओहिठाम हाँ। सबके खींच खींच कऽ पिटवा गुह पर हमरा? बैठारबो। हमरा? हाँ। ए, जाने काला पूरा एगो समाज बुट्टी के नहि बचऽ बैसा, देबौ, एगो बुझलिही बुट्टी ना? नहि बचऽ के देबौ। हमरा नोचि लेबौ, तोरा नोच। खखार लेबौ, नोचि केना लेबौ। खखारबै? जे दू बार पत्थर कतौ देखने गेलै, हल्कामे इलाजो नहि नहि मिली। हेतौ, नोचि से लेबौ। बुझलिही, पर नोचि कऽ खोसि देबौ। अपना के घरे पर आइ जाके भेंट कर छी, पैसा लेला के 2 साल भऽ गेल। ए पूछना। हाँ काका। एन्ना के स्पीड में जे भागे छै, सुन ने बा। हाँ। अच्छा ई बता, बहिन के शादी के 2 साल भऽ गेल, ताबे एगो बालो बच्चा भेलो बहिन के, पैसा तू हमरा की करबिही? पचा लेबही? हो तऽ पचा लेलियो कि पैसा पचा लेलियो। अरे पचीस ने छी। कोनो दुइये साल भेलो, कोनो 5 साल नहि हो 2 गेलो। साल कम भेलै रे। हैं? 2 साल तोरा विवाह भऽ गेलौ बहिन के, बालो बच्चा भेलै, सब कुछ भऽ गेलै, सब कुछ निचेन छै, आ हमरा पैसा के तू आइ काल्हि लेके हो तऽ से तोरा किया हम करै कहै छियौ कि नहि पैसा देबो, देबे करबो, पैसा जोगाड़ कर रहल छियै, नहि होइए तऽ छी? नहि मतलब देलियै। देव देव महादेव तोहर कहना सएह ने? तऽ तोरा कथी लगे कि हम पचा हैं? लेबै? तऽ पचे, अरे तोरा पीछे पीछे हम दौड़ै छियौ, तोरा हो, घर कोनो पर पचा नहि लेबो तोहर पैसा, पैसा ले अरे! देबे करबो। नाच करबी ने तऽ बान्हि के ततबे मारबो ने, आ गाला में गमछा लाग लऽ बना के, बुझि गेलही? ए, ज्यादा सुन ले, फेर कहै छियौ गमछा बेसी हटा के फटक- लगा। हटा के ने, तू कहीं पैसा की करबे से बोल। कथी नहीं तो पैसा तोरा हम सब ही पैसा ऊपर निकाल तोर लेबो पचा कनी। लेबो, हाँ? हैं? खाली पैसा पैसा दू- तू कहीं- टोकला बोल जल्दी। कैला, अभी रास्ता में जाइ छलू टोकला कैला, घर पर अइता तू आराम हमर से। पाय रखने छी रे, हैं? तऽ कोना नहि कोन- टोकलियौ हन तू? पाय रखने छी तब हाँ, टोकलियौ तऽ तोरा। कोनो खरीद नहि लेला हमरा, माथा अरे खराब करै उल्टे छै। चोरी उल्टा से ने चोरी, हाथ गोड़ दुनू बान्हि देबो, बुझि गेलही? हाँ, तऽ जहिया आ पैसा झिकने नहि लऽ जेबो। पैसा नहि देबो तब ने तू बोलबो। तऽ 2 साल जब- भऽ गेलौ, तू पैसा आइ काल्हि कर छै हाँ, किया तऽ करै? 6 महीना के आरो टाइम दे ना। 6 महीना का टाइम दू दो। साल, दू तू सब साल। बेर तू टाइमे लै छै तू रे। कोनो 5 साल नहि भऽ गेलौ कि तोहर पैसा लेके भागि नहि गेलियौ गाँव कहीं के छोड़, ओ बेर- गाँव छोड़ि अरे देलियै। हम एगो ठकै ला मिलियौ तोरा रे। कथी तोरा ठकि लेलियौ? ठक नहि छी तू, गाँव- गाँव के ठक नहि ने भेलै तू। माने हम गाँव छोड़ि तू देबही देलियौ। क्या पैसा बोल, नहीं तो आप नहीं छोड़बो, नहीं तो आप सीधे लेबो उठा के बजा देबे। हाँ, तऽ देबो, छिटकी लगबो 6 महीना में देबो। 6 महीना के बात नहीं हो, तो मैं जल्दी बोल, कल परसों बोल टाइम ले। कथी पैसा गाछ में फड़े के हम तोरा दे देबो कल आइ परसों काल्हि। टाइम ले, तभियो तो करबे हम डॉक्टर से देखाएब। हाँ, 6 महीना आरो बुझि गेली? टाइम दा, हम देबो तोरा पैसा। 6 महीना, 6 महीना खोज जल्दी बोल, नहीं तो तोरा हम सुइद पर तार सुइद देबो पर। खन बेचरो दिमाग से सरिये लो। कथी अब हम नहीं कथी बर्दाश्त होतो। कथी कह लेबू तू? अब हम नहीं मारबो। बर्दाश्त होतो तू। आइ काल्हि करते करते तू 2 साल से ठकने छै। हाँ, गरीब समझ के तू मानी दबाव देला छै ना। गरीबे से तो मदद केलियो हम, जे भाई विवाह शादी करो करा दे, सुई से रात कोई कोई हो करा तऽ दे। तू मदद केला तऽ बेइज्जत कर रहल छै ना तऽ तू नहि पूरा दै छी तऽ- जखनी मन तखनी ई तऽ बेइज्जत करै मजबूरी छै। में तोरा हम बेइज्जत कर रहल छियौ। मजबूरी में कोनो जब तू पैसा नहि दै छी तें हम बेइज्जत करै छियौ तोरा, नहि तऽ कोन जरूरी रे? हो तऽ कोनो शौक से नहि हैं? रखने छियै, पैसा नहि होय तऽ नहि देलियो। 10 दिन के समय दै छियो, 10 दिन में तो हमरा पैसा दे। 10 दिन में हम कहाँ नहीं तो से खराब लेबै? बात भऽ जेतौ, तब तऽ झीक के लऽ जेबो हे, घर से। जा, जा। बड्ड मारि मारबो से बुझ जा जा जो। जे करे के कऽ लिया। लिया हो छै करत कोन लोक आदमी अपने के हम अंगना में। कोन यौ, आदमी के यौ, कर्जा ले लेली? काकी अहीं के खोजे छलो काकी काकी अहाँ कथी काकी, करै हम छी अहाँके अहाँके हम खोजे छलहुँ। ओकरा चीज कहू न हम ओकरा अंगना में जाके हेक देलियै हन अहाँ सुनलियै हन हैं कहलक हे काकी के के कहलकै हन? हम अहीं के अहाँके नाम देखै जे सनिचरी कहैया कलुआ कहैया हे, झूठे सब के बोले कहैया। है अहाँके। नहि अहाँ के नाम अहाँ अपने हकने हेबै कि हम हकने हेबै हे काकी, नहि कोन बात बोले छी? अहाँके नाम हम कला बदनाम हम केहन हाँ? बात बोलै दुश्मनी छी हम से निकालब। कहू तऽ पहिले दुश्मनी माथा निकाल रहल छी कि कथी करै छी अहाँके हम हैं? खोजे छलहुँ कोई और काम लेला, अहाँ माने उल्टे और पुल्टे काम बोले। ला करै छी, उल्टा पुल्टा करै छी। अयो एला देखै छी हमरा दुनिया के सनिचरी लड़ रहले नहि बोरा कहैया जे दू झगड़ा भेलै तै दुआरे है ओकरा काकी अंगना झूठ दुश्मनी बोले से तोरा, जाके हेक झूठ देलकै। बोले है उ सब। माने हम अहाँके पूरा गांव में प्रचार करब ने। तऽ गाँव में ई प्रचारे के नहि भेलै कि कथी भेलै? सम्हर जाउ से कहता छी आ नहि तऽ एला हम जाने छी कऽ छोड़ि देब। अहीं के माय बहिन जा कऽ हेक देने हैत, अहीं के बौह हक नहि ज्यादा हैत। उल्टा पुल्टा नहीं बोले, नहीं बोले छी कुछ तऽ की बोले? हम उल्टा पुल्टा बजै छियौ नहि ककरो नाम अहाँ बदनाम हम कऽ देबै, अहाँ से किछु कऽ देबै, कर्जा- कुल पुतहु उपरा गे नष्ट हैं? हम अहाँ से कर्जा ले लायल हुआ उनटले अहाँ बदनाम करै छी ने? हम सब अपना अंगना घर के देखै छी, अहाँ सुन्दर इंद्रासन जकाँ बनेने रहै छी। आब एकटा बच्चा हमरा सबके अंगना तऽ में कथी हगबे बुझि लेले मुतबे माने नहि हम करैया। अहाँके हैं? प्रचार केलहुँ गाँव तऽ में। के प्रचार केलकै? अहाँ नहि केलियै तऽ के केलकै? नहीं देखे हैं? अहाँ देखे गेलियै? देखिए देखे अहाँके गेलियै कि नाम हम के कहि रहल है? कहाँ तऽ लोक के नाम कहै छै? हाँ तऽ पंचायत ई में बोरा थोड़ा सारा धुआ के बदल अपन बौहक नहीं पत्नी से कुछ ना दोसर के ई कहि रहल छै। हाँ तऽ दुश्मनी ताना लड़ा मारैया हमरा। झगड़ा भेला ना तो ओहि लेल दुश्मनी लड़ा रहल है अहाँ अहाँके। मुँह पर कहबै जे हम नहि कहलियै हाँ हन? तऽ कहबै कैला नहि, जब हम कहबे नहि केलियै तऽ अहीं के माथा नाम खराब करै छी। कहैया जे सब फुचका की कहै छै सबके नहि, कहलकै हे हन। हमरा सिंह फूटल है कि हम पूरा गाँव में अहाँके प्रचार करब। सिंह फूटल रहे नहि रहे से नहि जानै छी, लेकिन अहीं माय बहिन कोई के प्रचार हगलकै करत ओकरा नहि अंगना में, लागत। के नहि हगलकै हम की जाने गेलियै? तऽ वएह ने से माथा कहू खराब पहिले। करै छियै। अगना पदना सब छै अपने नाम लगबै है दोसर के अनका अंगना में आम जा हेक देतै यौ। तऽ हम कहलहुँ हँ एक तऽ माथा खराब हमरा पहिले से है। अहाँ नहि कहलहुँ लेकिन अहाँके नाम भऽ रहल यऽ नाम सौंसे। भऽ रहल एक तऽ बुझलियै? पहिले से हमरा दिमाग सटकल है। एक ई तऽ बुढ़ा सारी काका जे छिछियानी वाली सासुर नहि जाइ छै आ नैहरा में डिभार बाबा बैसल छै आ हमरा से लड़ हाँ, जे तऽ हमरा हगने- अंगना में हाँ, हेक तऽ देले हन, हगने पैक होतै देले ओहे। हन। दुश्मनी की माथा कहै छै हाँ, मोल लै छै अथी करै छै दुश्मनी माथा के खराब करै छी अहाँ। पूछ लै छै हमरा से नहि हाँ से तऽ कहू पहिले। हाँ तऽ जाब जेकरा जेकरा पुछाबे के पूछो, हम नहि कहलहुँ अहाँके। हाँ तऽ पूछे आ ज्यादा हम दुश्मन सामने में से हाँ कहै छियै, नहि आ कहलियै झूठे के तऽ जे हम बोले किया छी नहि से कऽ कऽ छोड़ झूठे के देब, जे से बोले कह छी दै ना छी। तऽ झगड़ो कऽ लेब आब। किया तऽ झगड़ा कऽ लेब तऽ हमरा डर चार यऽ साल के झगड़ा करैके। निकालै छियै, हमरा चार डर साल के। यऽ, आँय? 6 साल के आ 5 साल के माथा करैया खराब करै छी। नहि अपन में आ बहिन हगनी ए ज्यादा पत्नी माय बहू बहिन से पे नहीं कुछ जाओ। नहि, दोसर के अगला नाम बदनाम अगला बेर करब। छोड़ देलू हँ, पंचायते आँय? केलू हँ, अगला बेर जेल में छोड़ ढुका देब। देब अहाँके। ए, जेल में माथा खराब। ढुकायब कोनो मच्छ वाला हाँ। के हिम्मत छै हमरा हाँ, जेल तऽ में देखियौ ने एहि ढुकेतै बेर। तकरा तऽ लपेट हम देब देखै बढ़िआँ छियै से, माथा एसपी खराब डीएसपी करै के मुट्ठी में लऽ छोड़ कऽ देलू चलै अगला छै साल आईजी पंचायते डीआईजी के में तहन जेल में किया ढुका देब, माथा छोड़ खराब करै देलू छियै। हन हम जाउ, जाउ। जान निर्लज कहाँ ए, के ज्यादा गाली नहि दू। अपन सब भागि मुति कऽ घिनेने रहैया। बाप रे बा पेट बुझाइत रहैए जेना मम सबसे झगड़ा कर अगे बाप रे बाप ए जे हम दोसरा के गाड़ी बात दऽ के एलियै अखनो आ तोरा तऽ आइ पकड़ि लियौ दिए थोपी दिए थोपी हैं शरम भेल करत ये खाइ छै जे ना आ छोड़ दोसरा के नाम लगाबै छलै सब एना पकड़ छोड़ देबै। गए तू तऽ बाहर छली देखी देखी आब केकरा तासी फुटलै जे है क गेलै हगल कनी ये गे हम देखलियन हगे खुद ई देखली? हगलकै। बता नहीं देखतियै तऽ हम कहै छलियै एना ओना ई बा अखनी झोटा में झोटा क के एलियै हन अंगूरी भौजी आइ एकदम काल्हि काल्हि हो तू ही हगने होबी हैं हगने छली कि आर नहीं के आर के हगतै हां बैस- बैस रहो, बैस रहो यौ। ये छला छन हग का गबदी मारने रे छी तोरे सन के मौगी रहे ना त कहल के जो तू हगली छल कि नहीं से खाली कह चोर बन आइ तऽ गेलै। पकड़ा गेलही आइ तऽ पकड़ा गेलही नहीं नहीं ई बुझाइ छलै जे हम सब पट क्रिया दिमाग के सोच के मगर डंगा दी डेंगा के दी आब आँख में तोर पट्टी खुगला ना अब गई हमरा की पता कि कि बहू के बात पर नचै छला बहू के बात पर अब बता त अंगूरी त अंगूरी के हम गाड़ी दऽ के एलियै बुझलही हमरा अपने अखने हम रानी बेट खौकी क कहलिए हन ओकरा बता से। त पता चुप चुप पता कहीं चलि गेलै कि हमरे बहगल के तऽ उल्टे बुझी पंचायती भेलने हेतु भेलने बेटा, हेतु तू पहिले साला चंचना बुआ छै, के। किया रे? शांत रख। आ, ई चूल्हा छन तुरते कल के माँ के किलिया गई छी हम नहीं हो गई छी से आब देखिए हमर क्रिया हमर क्रिया तू केना खा गेली ये सेनियो के खाइत नहीं तोरा टाइम लगै छौ आ हगली तोरा त लिए ककरा तऽ ने कोइ हगलियै पुछेबे ने हो बता त गलती हो गई गलती भ गेलै हम हगली आब विश्वास भ गेल चल ना साफ कर साफ कर साफ कर तू हगली ना तो साफ कर साफ करबै तऽ भनसा नहीं होती हमरा से बाप रे बाप, भनसा नहि होतै तऽ भनसा किया नहि होबै छै? हेतै, भनसा एके बाथरूम नहि है बारिश हरी नहि है भाई ई तऽ बाथरूम एखन में एक दिन पैर फिसल गेलै ने तऽ एक पटका खस पड़ली तहिया से नहीं जाइ छी देख क्या क्या ओनाहिते होनी रहै गिर खाय जाए तऽ नहि कि छै जेबे घरमे नहि कोनो करतै खाय पियै छै से गच्चर गच्चर खाइत रहता अगने घर में हगत रहता। हम नहीं रहबाबै घर में ये कहाँ जाइ छी? ई एखन साफ कऽ दी ने, हगि साफ कऽ दी ने। बड़ काबिल तू बड़ काबिल एते हमर दिन घटि गेल से हम हैं तोरा बहू के हगला है साफ कर तऽ की भऽ जेतै की भऽ जेतै हो हमरा जाइ ऐसे ने नीक न एहन लैहर से नीक हमरा संगे ठीक के चारि पिनो मारैया ने तऽ हम संगे लग रानी बनि केहन भऽ हम गेलै नहीं घर केहन भऽ गेलै आइ गलती भऽ गेलै आब नहि करबै कहियो हँ तऽ आब करबिही तऽ हम काटि के गाड़ियो देबो हम तेहने छियै तोरा खातिर हम पूरा गाँव से ले लेलिहन बता बता पता चलल कि हमरे बहू हो गई आ क्रिया सब बता अहाँ क्रिया कहै छी अहाँके बहिन के क्रिया कहै छी हम नहि हगलियै हम नहि हगलियै साफ कर साफ कर नहि तऽ चमड़ा छोड़बे लगबो हम यानी अहाँ कऽ दियौ ने भनसा करै ओ मतलब हगही तू आ साफ हम कऽ दियै गे आँय हम कऽ दियै चल साफ साफ कहियो कहियो अहूँ करब तऽ हम कऽ देबै साफ हमरा ओहन लगबे नहि करै जे हम अगना घरमे हम कतऽ छ बाथरूममे जाइ छी बुझलियै ने कऽ दियौ देख छौ